प्रणाम, अहाँ सबके स्वागत अछि दीपा ठाकुर के ब्लॉग में। और अचानक से हमसब फेर कतौ निकलि गेल छी, बतायब आगा। सबसे पहिले अहाँ सब फॉलो कऽ लिअ हमर पेज के और यूट्यूब पर देख रहल छी तऽ चैनल सब्सक्राइब कऽ लिअ। अंश कतऽ जाइ छियै? हमसब कतऽ जाइ छियै बौआ आइ? कनि हुनको पेज देखा दू, हुनको नहि। बोल भाई बोल। जनकपुर। अहाँ सब कतऽ से एलियै ये? हिमाचल प्रदेश। हाँ, ई छथिन हमर दीदी। हिमाचल प्रदेश से एलियै। और आइ जा रहल छी हमसब फेर से एक बारी जनकपुर। और अखन गाड़ी में बैस गेलहुँ हेँ और अहाँ सबके आगाँ देखाबै छी पूरा आइ जनकपुर अहाँ सबके देखा। हमर सबके दीदी एतेके छथिन, लेकिन मोस्ट ऑफ the time देखै छियै कि जे बाहरके लोकसब रहै छथिन ओ गर्मी छुट्टीमे प्लान करै छथिन जे हमसब बाहर कतहु घुमै छी, लेकिन जे अक्सर मिथिलावासी छथि ओसब हमेशा अपन मिथिलाके चूज करै छथिन घूमऽके लेल। देखियौ आइ हमसब आयल छी तऽ जनकपुर जा रहल छी घूमऽके लेल सब गोटेसँ। आओर अहाँसब पूरा ब्लॉगमे बनल रहब। हर बारी कनि कनि अहाँ सबके देखऽ लए भेटैए। आइ हम भरि सम्भव कोशिश करब जे अहाँ सबके पूरा बढ़िआँसँ देखा पाबी। एतऽसँ 40 किलोमीटर छै बॉर्डर। अंश एखन की कहने छलियै कहियौ ने? कोन चीज? हिंदी और मैथिली में कथी छै? कनि बस आसान छै। हिंदी मैथिली में किछो नहि छै। जेना हिंदी में मैं कहै छियै ओनाही मैथिली में हम कहै छियै। बस भऽ गेलै ने। सिंपल। अतबी अंतर छै। हँ। देखलियै बच्चा सब कते नीकसँ अंतर बता रहल है जे मैथिली बहुत आसान छै, मैथिली जरूर बजबाक चाही। अंश कते सिंपल सँ बता देलक। सिंपल रीजन छै। हँ। अखन बाजि गेल है 8 और हमसब निकलि गेल छी सीधा जनकपुर के लेल। हमेशा हड़बड़ हड़बड़ में जाइ छी तऽ बहुत नीकसँ फोटोज वगैरह भी शूट नहि करा पाबै छी। और लेकिन आइ कनि जे छै से कम लोकमे छी तऽ हमसब बॉर्डर पर भी पहुँच गेलहुँ, पूरा रास्ताके शूट नहि बनेलहुँ। और एकटा मिस्टेक की भऽ गेलै, आइ घरसँ ही मोबाइल कनि कम चार्ज छै हमर सबके। और जटही बॉर्डर छै, हमसब पहुँच गेलहुँ जटही बॉर्डर। जहन नेपाल जनकपुरके लेल जाइ छियै तऽ जटही बॉर्डर छै। आओर एतऽ जटही बॉर्डरपर ईसब जे छै भनसार कटेलखिन हेँ, तऽ भनसार जे छै से एतऽ जे छै हमसब 50 रुपैआके भनसार कटेलहुँ। ओना भनसारके अलग अलग क्राइटेरिया छै, सेम डेके अलग होइ छै आओर फेर नेक्स्ट डेके अगर आबै छै तऽ ओकर 600के आसपास शायद पड़ै छै। तऽ हमसब अपन गाड़ीसँ गेल रही आओर आब देखियौ सीधा जनकपुर इन कऽ गेल छलहुँ हेँ। आ रास्ताके ज्यादा लम्बा आओर लेंदी नहि बनेलहुँ, एहि दुआरे जे मेन तऽ जनकपुरमे जनक नन्दिनीके मन जे अथी छनि राम जानकी मन्दिर, ओकरे जे छै से लुभावन होइ छै, वएह देखऽ लेल दूर दूरसँ लोक आबै छै। तऽ आओर देखू आबि गेल छी एखन सीताजीके नगरी जनकपुरमे। हेलो, देखियौ हर बेर बेर आबै छी तऽ बहुत धरफड़ी धरफड़ीमे आबै छी ने, तऽ हम अहाँ सबके नीकसँ देखाओ नहि पाबै छी। आ तऽ देखियौ एहि बाजी हमसब जनकपुर देखा रहल छी, पूरा मन्दिर देखा रहल छै। बहुत सुन्दर मन्दिर छै, बहुत सुन्दर। केहन लागल जानवी? बहुत अच्छा, अमेजिंग। जानवी बच्चा सब पहिल बार एलखिन हेँ आ तऽ मन्दिर देखलखिन हेँ, बहुत नीक लागि रहल छनि। दीदी केहन लागल अहाँके? बहुत बहुत बढ़िया। अहाँ तऽ आयल छियै ने बहुत दिन पहिले? जी हाँ, आयल। चेंज लागैए किछो अन्तर ओते दिनमे? हाँ, चेंज छै। चेंज छै ने? बहुत चेंज। और अखन आइ मौसम भी कनि अथी जेना भऽ गेलै हमरा सबके नहि दीदी? मौसम कनि चेंज भऽ गेलै, कड़क धूप नहि छै, मौसम बहुत नीक भऽ गेलै। बादल छायल छै। बादल छायल छै तऽ हमरा सबके नीक लागि रहल। हमसब पहिले सोचैत रहौं कते रौदमे जायब तऽ केना हमरा सबके रौदमे दर्शन करब, लेकिन आब देखियौ मौसम कनि धूप अथी भेलैए, नहि तऽ जे कड़क गर्मी छै ओहिसँ राहत छै। और एकर बाद हमसब चलि गेलहुँ सीधा मन्दिरके अन्दर। मन्दिरके अन्दर जाकऽ हमसब प्रसाद लेलहुँ, फेर प्रसाद चढ़ेलहुँ। जे केओ गोटे गर्मी छुट्टीमे आबै छी अपन गाम तऽ सब गोटेके इच्छा रहैए जे कतहु घूमऽ चली, कोनो दर्शन कतहु जगह चली जे मिथिलामे नीक हुए। तऽ जनकपुर एकटा बहुत नीक जगह छै जे मिथिलामे छै। देखू राम जानकीके अहाँ सब एतऽसँ प्रणाम करू जतऽ कतहुसँ हमर ब्लॉगके देख रहल छी। साथ ही रिक्वेस्ट एकटा जे ब्लॉग जतऽसँ देखै छी जरूर कमेन्टमे लिखी जे अहाँ सब हमर ब्लॉगके कतऽसँ देख रहल छी। आओर ई देखियौ हमसब ओकर बाद परिक्रमा केलहुँ। कोनो भी मन्दिर जाइ छै तऽ खास कऽ कऽ मिथिलामे तऽ मान्यता छैहे जे ओतऽ परिक्रमा जरूर कयल जाइ छै, तऽ हमसब ओतऽ परिक्रमा केलहुँ। आओर आइके मौसम बहुत नीक छलै, मतलब बहुत धूप नहि छलै। गर्मी तऽ ऑब्वियसली छैहे, लेकिन धूप नहि छलै तऽ हमसब आरामसँ चलि पाबि रहल छलहुँ हेँ। आओर पता नहि, हम एहिसँ पिछला बार जे आयल रही ठण्डामे तऽ हमरा बहुत कबूतर देखायल आयल, लेकिन आइ ने कबूतर सब कतहु उड़ि गेल छलै, हमरा समझे नहि आयल कतऽ चलि गेलै। हम आओर जे छै से हमसब आब वापस भऽ रहल छी। भूख तऽ बहुत तेज लागि गेल छलै, कियाकि ईसब करैत करैत हमरा सबके 11 बाजि गेल छलै। तऽ हमसब ओतऽ सीधा आबैत देरी शॉर्टेड छोला भटूराके ऑर्डर देलहुँ। खाइते खाइते हमरा सबके पता चलि गेल जे सेल्फी कॉर्नर भी छै ओतऽ, हमसब कनि फोटो शूट करेलहुँ। साथमे अहाँ सबके एखन जनकपुर अगर आबी तऽ हमरा दिससँ सजेशन, ब्राइट कलर पहिर कऽ आबी, यानी कि लाल, पीला, डार्क कलर, जाहिसँ कि ओतऽ फोटोज बहुत नीक आबै छै। किछु फोटो शूट करेलहुँ, तकर झलकी। ब्लॉग नीक लागल तऽ शेयर जरूर करब। जय मिथिला।